देखाइत हैत ई सभटा जे छै से कलश शोभा यात्रा जे निकलल छै से बड़ी भव्य दिव्य लागि रहल छै। छलथि यऽ ओ सभगोटा आगू आगू छलथि यऽ। तकरा बाद जाहि प्रकारसँ जेना जेना आदमी सब छथि से सभगोटा जे छै से कलश माथा पर लेने, आओर ई अद्भुत नजारा छै। आओर एकरा पाछू पूरा देख रहल छै लम्बा, बहुत लम्बा कतार छै आओर कतार। मिथिला स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। एखन हमसब दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखंडक हरिपुर गांव में छी और चूँकि 22 जनवरी के प्रभु श्री राम जी के जे प्राण प्रतिष्ठा भेलै तकरा बाद पूरा देश राममय भेल छै और ओहि राममय के बीच में आइ 2 फरवरी छी और 2 फरवरी से हरिपुर में श्री राम कथाक आयोजन छै, जे आयोजनसँ आइ पहिल दिन जे छै से कलश शोभा यात्रा निकालल गेलैए। 151 टा कुमारि कन्या द्वारा जे छै से ई कलश शोभा यात्रा निकालल गेलैए। आओर हमरा पाछू अहाँके ओहिना देखाइत हैत ई सभटा जे छै से कलश शोभा यात्रा जे निकलल छै से बड़ी भव्य दिव्य लागि रहल छै। अर्थात एहि प्रकारसँ बुझियौ जे जाहि प्रकारसँ राममय पूरा देश भेल छै ताहि राममयके बीचमे आइ विभिन्न गाममे विभिन्न जगह जे छै से लगातार कथा प्रवचन चलि रहल छै। ओहि कथा प्रवचनके बीचमे हमरा सबके देखैके लेल भेट रहल यऽ जे ई भव्य कलश शोभा यात्रा सेहो निकलल छै। आओर हमरा पाछू अहाँके ओहिना देखैत हैत जे सब गोटा जे छै से गाँवके जतेक भी युवा सब छथि से लगातार जे छै से एहिमे सहयोग कऽ रहल छथि। चूँकि युवाएटा नहि, बुजुर्ग सब सब गोटा और बुजुर्ग गार्जियनके तौर परमे छथिन और युवा सब एहि सबटा कारबारके छै से लगातार सम्हारि रहलखिन यऽ। और वएह चीज हमसब लगातार अहाँ सबके देखेबाक प्रयास करै छी। हम सहयोगीके कहबनि साइडमे आबि जाथि और एहिठुमासँ अहाँके ओतहि रुकिके और पूरा जे चीजके अहाँके देखेबाक जे हमरा अहाँके पारम्परिक जे रसन चौकी छै से अहाँके देखा रहल यऽ। और तकरा पाछू जे छै से ई पूरा अहाँके जे कलश कुमारि कन्या सब जे प्रकारसँ कलश भरने छथिन ओ अहाँ सबके ओहिना देखा रहल यऽ जे पूरा कलश देख रहल छियै कतेक छोट छोट कुमारि कन्या सब जे छै से कलश लेने छथिन माथा परमे। जे एकटा श्रद्धा छै, जे एकटा भक्ति छै, ताहि प्रकारसँ पूरा जे छै से ओहिना देखेबाक लेल भेट रहल यऽ। और एहिठुमा देख रहल छी हम सहयोगीके कहबनि कनि नजदीक जाकऽ अहाँ सबके लगातार देखेबाक प्रयास करता। सब गोटा जय श्री रामके नारा लगाबैत और ई भव्य कलशके जे छै से अपना माथा परमे उठेने छथि और माथा पर उठाकऽ सब गोटा अद्भुत लागि रहल छै, अद्भुत ई नजारा छै। और एहि प्रकारसँ जे छै, एहि प्रकारसँ ई पूरा जे छै से मानि लिअ ई कलश लऽ कऽ सब गोटा जे छै से कलश लऽ कऽ जा रहलखिन यऽ। और भव्य एहि कलशमे जल छै जकरा लऽ कऽ जे ई श्रीमद् भागवत श्री रामकथाके जे आयोजन छै तकर जे हवन पूजन हेतै ताहिमे एहि जलके प्रयोग कयल जेतै। और एहि प्रकारसँ ई देख रहल छियै सहयोगी अहाँके लगातार देखेबाक प्रयास कऽ रहल छथि जे पहिने क्रमबद्ध तरीकासँ पहिने जे छोट छोट बचिया सब छलथि यऽ जे माथा परमे कलश लेने छलथि यऽ ओ सब गोटा आगू आगू छलथि यऽ। तकरा बाद जाहि प्रकारसँ जेना जेना आदमी सब छथि से सब गोटा जे छै से कलश माथा पर लेने और ई अद्भुत नजारा छै। और एकरा पाछू पूरा देख रहल छै लम्बा, बहुत लम्बा कतार छै और कतारके ई अहाँके देखैत हैत चारू कात जे छै से सब गोटा चूँकि गार्जियन सब जे छथिन सब गोटा जे छै से मानि लिअ संग छथिन जे कोनो प्रकारके दिक्कत, कोनो प्रकारके दिक्कत, कोनो प्रकारके असुविधाके सामना नहि करऽ पड़नि, ताहिके लेल लगातार जे छै से सब गोटा देख रहल छै। एक तरफसँ जेंट्स सब छथि और एक तरफसँ महिला सब और ई सब गोटा जे छै से सहयोग करैमे लागल छथि। और ई वास्तविकता इएह छै जे एहि प्रकारसँ पूरा देश एखन राममय भेल छै। और राममयमे श्री श्रवण दास जी महाराज, श्री श्री 108 रामोदित दास जी महाराज उर्फ मौनी बाबाके जे परम शिष्य श्री श्रवण जी महाराज छथि, हुनका द्वारा ई रामकथाक वएह प्रवचन करथिन और ओ अद्भुत प्रवचन करै छथिन जे हमरा चैनल यूट्यूब चैनल परमे सब दिन साँझके अहाँके लाइव देखबाक लेल भेटत। आइसँ ई रामकथा शुरुआत भऽ रहल छै और आइसँ एहि प्रकारसँ ई पाछू देख रहल छियै ई सबगोटा किछु महिला सब सेहो कलश लेने छथिन और तकरा बाद पाछू पूरा गार्जियन स्वरूप सबगोटा छथिन लगातार नारा लगाबैत। आ पाछू बाजा सेहो छै और ओहि परमे लगातार राम नामके जयकारा बाजि रहल छै और सबगोटा ओहि परमे झूमि रहल छथि। लगातार अहिना जे छै से अपने सबके साँझके लाइव देखेबाक प्रयास करब और ताहिके बीच आब आज्ञा लेब। जय मिथिला, जय हिन्द।